किछु काम काज करू ना भूख लगल यऽ हमरा पेट में जेना बच्चे ने छेले एगो एकरे होई है तऽ अहाँके छल तऽ भोगलियै आँय भोगलियै अहाँके तऽ ओहिना नजर में गड़ल छियै हमे बुझलियै ना भोगलिए कई कारण से भोगलिए 10 बजे शराब है छलिए जरन जे होई छल आँय हमरा किया जरन हैत से आँय तो भगवान ने जाने थे तो केकरा अहीं जरन जरै होई छियै हमरा देखियै अहीं जरै चुप छियै के बैठ खाओ कि पेटे में मर जेतो झूठ बोले छे आ बेसी जे बोलबै तऽ मुँहे चीर देब मार झाड़ू से देह सरिया दो बुझलिए ए, तू हमरा मारबे के धोतिया तू हमरा खाली मारबे एकरे एगो बच्चा रुक ना। तोरा बाप के बियाह ना हम सुझा दै छु ना तब तू हमरा आबे देखो की बेटी सब आबे तो खाली घर में बैठल रही तोरा देखबै छी कथी देखेबी गे की नहीं देखेबो गे कथी देखेबी हमरा से मुँह मुँह नहीं करबे छी तू मुँह मुँह नहीं कर की बुझलिए समझै छी के तू अपने आप के अरे माये मर की जो समझै छी अपने आप के मर जो मुँह में थुथुन दबा हाथ दबा हमर बच्चा चुपचाप अपन काम कर ना काम हम अपने काम किया करबे गे धछिया कला अटक लगा धोछिया आइ पे बच्चा खसल आओ तोरा डाई आइ भे उसनी का के तोरा भी हटाही तू उसनी तोरा भाग कथी के हटको घड़ी ना अंगना में देखै छियै माय देखै छियै हमरा देखे नहीं सकै है आय कर पेट के बच्चा पेटे में मर जतो अरे ये मुँह में देखै छी बत्ती से झाड़ू धऽ देबो मुँह में। ओए माय के हम मारा मारी करै छियै किया कहतौ समझाय ना मौगी के ठस ठस जे बजल सब दिन भर काम करते रहे छे खाली और आबित रहे काम हमरा अच्छा बिना ठस बता ना छे अपन ढील के बच्चा ढील में तसल्ली से नहीं माय हमरा मार डलिया के के मारै छै लगलो के झाड़ू के काने बेटी कपार दै फाड़ छियै देबो। ना अरे ला आबे दे घर में महाभारत पेट करवा कटाई बस उसनी है गाड़ी करबे धोती ना गाड़ी पर है गाड़ी हम जा हमरा नहि रहत बे के नहीं रहत के नहीं रहत आ तब औलाद के सुखे न देबै ना तू तू जीवा दान छबे लऽ जा हम दिल्लीए देबो हम गे देखले पेट तोरा। पेट में बच्चा मर जतो तोहर पेट में कोरी छूट जेतौ तोरा कोरी छूट जेतौ धोचिया तोरा मुँह में कोरी फूट जेतौ धोछिया चलू चलू नहि तोरा मुँह में पिल्लू फूट नहि नहि कोरी रहू फूट जेतौ गे धोचिया कोरी फूट जेतौ हमर बच्चा के शराब में से कुछ हेता बाप रे बाप ना दाई सब साग हम नहीं करबो हे, जे मन है से से करे की भेलै, कथी की के भेलै? हम जा हमरा नहि रहत देबै बाबूजी आँय। सीताराम के यज्ञ होय है ओहि में हवन होय है नहीं दादा बाकी सब करब। हमरा दुनू के मारा मारी करे ये ननिया के बाबूजी, हाथ पैर ओकरा छोड़ देते समझा लो, ओकरो दादा दादा हां कथी देखा कथी देखा हमरा कह तोर कोख के बच्चा कोखे में मर जेतो हे, कोखे में मर जेतो हे, हमरा से अपने हे, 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 तोरा मुँह में पिल्लू फट जेतो हे, दादा दुआ नहीं दे के दुनू आधा आदि ते नहीं रह देले हमरा आदि ते अच्छा, सुख रह। खिचड़ी करला से बड़ बड़ करे है हे, जखन एकरा पेट में बच्चा छलैया तखन तऽ तों जे छै से दिन राति जे छै से भगवाने के शरापै छला मरि गेलै एकर बच्चा ना तऽ मरि गेलै तोरे तऽ शराप ने ना आब उ हो गेलै से जेना हमरा पेट में आब जे उ हो हम गेलै। शराब सीधा कऽ देबो कनिया तो चुप रहला आँय? हमरो सामने में लपड़ लपड़ केने छ लपड़ लपड़ बाबू जेना हमरा पेट में बच्चे ने छले हम कोनो काम बाबू। करबे ने करे ओहि छले से ढील के बच्चा ढील में खसलौ। कोन हे काम कर चुप रहवा एम्हर कथी चुप थी छोट भागे लोल तू पटर सास पटर कर। छहक तू सास छहक हैं तऽ सास की होइ छै की होइ छै? सास ससुर के घर के तराजू होइ छै तो का टनले रहियो टनले रहियो बुढ़ौरा हँ, तू सासुर छै तऽ जखन टनले। हमरे टलने छै हैं तखन दोसर के कोन बात छै नीक गप कहै छै तऽ लगै छ आँय, कहलकै जे हट कने चल अपना की दूरा नीक बात दूरा करै पर वाला छथिन, दान की नीक बात करै रहे छथिन। दहो एगो भात नहि पका गै, एकरा पेट में बच्चा छै आ घी वाली दा खाय आ छोटकी के पेट में छलै तऽ सूखल रोटी छोटकी नहि, के माय के सनुरा दै छै छोटकी के भौजाई के छोटकी सब हे माय मुँह समार के बात कर कह दै छी कहलकै जे तो कथी लए झगड़ा करै छ अरे तोरा कोनो चीज के दिक्कत छ तऽ हमरा कह न बाबू हम काम करै छलै हमरा काम पर काम अरहौ ने जाइ छल अढ़ौ नहि जाइ छै आ तू कथी लए दिल्ली जेबही रे आँय सारे दिल्ली जाके नाम लैत रही तोहर सम्पत्ति नहि छौ एहिमे तोहर हक नहि छौ ओ बाबू तो बुढ़िया टीटा हटे ढह चल दुनू जो दिल्ली लते धनिया तेल लते ओ कहै छौ लोक कनियाके लऽ कऽ जो घरसँ हाँ बाप रे बाप देखियौ अहिना तामस पीत पर जे छौड़ा सब कतहु चलि जेतै आँय तऽ ओकरा आओर नीक हेतै तोरा जब फल से रहते ना तोरा सबके किछु नहि ओहिना दूबर पातर छै एते झगड़ा नहि कर ए, मोटे एते तोटे दिन छै जे कटैक सब कटैक दिन हल्ला देता होइ छै हार बाबा। भागल घर जा बाबू। जा घर में जा घर में जा जो तो तू घर में जो जो जखन आउ तखन झगड़ा झंझट करैत रह ओ अपना नहीं चाहे जे हमर गिर गिर गेल ना तऽ एकरो नहीं होए धिया पुता देखियौ देखै लए नहि सकै है माय देखै लए नहि सकै है आ बाबुओ जी हुनके पक्ष में लड़े है छोटकिए के पक्ष में लड़े है। कथी के हल्ला होइ छौ मार खा तो गोर लगत छी भोरे से देखे खुश रहो गोर लगे गोर लगे काटी के गोर लगे गोर लगे खुश रहो खुश रहो कहली कथी के हल्ला होइ छी ओतऽ वाली की यहाँ कुछो के नहीं हल्ला चौकी पर से पीढ़ी जे नीचा से हटा देने छलियै से उतरि नहि भेल ताहि दुआरे नहि एलियै ने तऽ हम आयल रहिती। की कहै छथि काकी, हमरा घर में दिन रात एके गो सवाल। आब देखू हमर छोटकी पुतोह है बड़की पुतोह है, आँय? की भेलै, बीड़ी के लत लागि गेलै, छुटि गेलै बीड़ी। हँ हाँ तऽ छोटकी पुतोह के हाँ। 4.5 महीना 5 महीना पर पेट गिर गेलै, बुझलखिन? नुकसान भऽ जाइ। नुकसान भऽ गेलै, दिने राते शराब। आब भगवान के कते गोरल ये देवता पितर के, तब भगवान के कृपा से बड़की के हाँ। है देखथुन होनहारी होय वाला है, बुझलक? धिया पुता? हाँ हाँ। अरे तोरी के ई पेट में के डहरा जे नया खून चाटला मिलता है कते नीक लगते। 6 महीना तक तो हम बिना खैने ही रह जाब, बुझलखिन? से आब हाँ हम कहले कोई खोकते खोकते करे जा पीठ बुझैत रहैया बथैत रहैया। हाँ। अब बूढ़ भऽ गेलियै ना? हाँ। हाँ बूढ़। आब छोटकी मौगी दिने राते गाड़ी सराफैत सराफैत एकरा सराफैत। बड़की के? हाँ। आहा हा हा, नहीं सराफे के चाही, भगवान सबके देथुन, सबके देथुन। आहा हा। की कहै छथि कुबरी काकी, हमरा रहनाइ मुश्किल भऽ गेल। चाची कुछो खेबै की? नहीं नहीं कुछो नहीं खाए। लाल चाय बना दिए? लाल की दूधो वाला नहीं पिया। नहीं। 5 महीना भेलै। हाँ 5.5 महीना। बड नीक बेटे हो तो आशीर्वाद दियौ अच्छा से। बेटे हो तो की की कहै बेटे हो छथि तो काकी? तब ना हम खाबौ। आह कथी खाइथिन काकी? कहलियै कि ना किछो खायब। छठिहार कनिया के। पूछल छठिहार के भोज खेतियै खायब ना? खायब तऽ कहलियै कि हम्म। बच्चा होतै नीक जकाँ हम्म। छठिहार में भोज हाँ खायब। ए पहिल जे हमरा पोता 7 गो होतै, गाम के पूरा गाँव में भंडारा माछर भात करबै। के भोज। हमरा माछर और बेटा तो छोटकी गाम हम छुएल नहीं देब। हाँ तऽ छुएल जे देखऽ नहीं चाहतै ओकरा किया छुअत? तब हाँ आ कुछो कह देतै तब केना करबै हमे? हमर हाँ, एक गो डाइन बेटा है। अखन गोतिये दियाद में कनिया डाइन रहै छै हम्म आ लोग दोसर के बदनाम कऽ दै छै। तुम्हारे नहिरे से सीखलियल रहै छै। आ कोनो कोनो दोचिया ठीक। कोनो विश्वास कहै नहीं काकी, घरे के विद्या लंका डाहे से वाला बात। हाँ हम्म। ठीक। भगवान दाता दिन कर नीक के सुख हेतै। बस एतने नीके हेतै आशीर्वाद की? देतै। नीचे नीके हेतै चाची। हाँ, नीके हाँ खाइ छियै पियै छियै रहै छियै किया नहि हेतै? ठीक छै कनिया जाइ छी की? ठीक छै ठीक। छठियार में बोलायब तऽ आशीर्वाद देब। हाँ हाँ आब की बोलायब, वएह तऽ पूरा कहलियै, गाँव होतै। झगड़ा होइ छै देखियै ककरा से होइ छै ताहि दुआरे आयल छी। ओहे बात रहे दोसर के। आबत जाबत करब चाची। पहुँचा दिए। आब की आब ना तऽ केना खायब तोरा बेटा के? हाँ। पहुँचा दिए। ना ना चलि जायब चलि चल जा जायब। जा घर में हम आबै छी। कतऽ जाइ छी माँ? आबै छी आब देखै छै उन्ने के झगड़ा शांत भेलै। ये माय जा की भेलै ये? पेट में दर्द होइए। सो देले गे भाई माँ कटनी छोटकी। सो देले ई नीक तरह से खा चाहे हम गे भाई जा मरी। बाप रे। की भेलै? की भेलो? गाया दूरा तो बुढ़ौरा तोरा सबके। जा हमर के छाती होतौ रे बुढ़ौरा। दिने राते काज ए कथी काई काई कट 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 करै छी? अखने ने झगड़ा करिया उठलो पेट में दर्द। उठलो। अरे एक घर में अहिना झगड़ा होइ छै, बजा दै छौ छोटकी के। एते झगड़ा होइ छै। बजेले अबै छियै। आय, अपन ढील कतने से कतने लगते छी तो। भैया कतनी कनिया के बेटी। कोख देखा सीखल की भाई देखा सीखल से नहीं जान। चुप ना कनिया। भैया मोरी के ना। ले भाई कटनी। ए काया जुराई हो गए। ये क्या ना लक्ष्मी छै क्या तो लक्ष्मी छै के दुखिया। है अखन जा चला। बचतै चला तकर जोगाड़ कर। सारे गाँव मिल मिल के सोल ले। बाप रे बाप। चुप रह बाबू हो, चुप रह हो। हे देखी तो कतौ गेल छलै? बाप रे, कनिया सोल ले गे दोसिया। कतौ गेल छलै? कहू नहीं गेल छलै हमरे साथ नहीं अंगना में बैठल। सो देले तो रे रबन था काया जुराई रे काया जुराई हो। ए कोना भारी तारा रे चुप ना। ए ये माय कोनो भारी काज केलकै। बैठल छलै रहा अंजनिया घर के बेटी। बाप रे बाप। ए, लड़ ना दोनों से चिल्ला रहल है ना करो बाप। ए, लाबो ना जल्दी। चुप ना। बाप रे बाप रे दैवा लगा रे रे लूट गेली बर्बाद भ गेली रे। कथी भेलो? कथी छै? रे मरल बच्चा भेलौ रे। आँय? मरल बच्चा भेलौ, मरल बच्चा भेलौ। सोनल को धोतिया डनिया देखिए मरल बच्चा भेलौ रे बुढ़ौरा। बर्बाद भ गेली रे। बेटे हाना डनिया के बेटी सारा पता सारा तो सोनल रे डनिया के के से सुनी रे। भऽ गेला ना? हैं? कहै छलियै मुँह बंद कऽ कऽ राखै लए। हैं? मुँह बंद कऽ कऽ राखल नहि खा गेल हत ना? हैं? जान नहि छह? हैं? तोरे शराब नहि मारलै ना? हैं? हमरा दिमाग गे के हंडलिया चला गया। दीदी हमर कोनो सर की भेलै? हैं? की भेलै? हैं? दीदी हमर कोनो गलती माय बा कहानी भाग ले ले भाग ले ले कलेजा के ठंडा के मिल गया। छोड़ि दहक जा के भऽ गेलै गा। हैं? बाप रे बाप के प्यासा नहीं लगा होता होता अच्छे हंडलिया। आराम करू, एकरा से नहि लड़ू। देखी अपने सुना नहि छै। चुप रहा ना। चुप ना। रे बन की जनक जनक बन तो सरा रे रे के हन बन ठाके को चुप चुप ना नहीं। निकाल निकल निकाल दे। जो जो ने जो ना। बाप रे अब छोड़ा ना। अब जाइ छियै एकरा नीचे से गाड़ि देबै ना। कलिया चुप रह ना।